हे यौ, ई बेंग जकाँ डेग बढ़ा के कतऽ जा रहल छियै? कतऽ जेबै, हटिया पर जा रहल छी। तऽ आबैत कला में हमरा लेल दूटा समोसा लऽ के आबि जायब। बहुते दिन से खाय के लेल मोन व्याकुल भऽ रहल अछि। ऐं, की कहलियै? समोसा लऽ कऽ आबै लए? ऐं ये, अहाँके अपन शरीरक फिकर नहि अछि? ई जे लोहियामे जे करिकबा मोबिल जकाँ तेल रहै छै, ओहिमेका जे समोसा खेबै तऽ अहाँके पेटमे विषयुद्ध नहि भऽ जायत? ई सब शरीरके लेल बहुत हानिकारक होइ छै, ताहि दुआरे ई सब चीज नहि खायके। रुकू, अहाँके रुको कम जरा, विषय निकालै छी। सबर करो। तऽ हमरा लेल समोसा नहि आनबै? नहि, एकदमे नहि आनब। हम अहाँके बीमार होइत देख नहि सकै छी। अच्छा अच्छा, ठीक छै हमर डॉक्टर साहब। समोसा नहि आनब तऽ हमरा लेल 1 किलो काजू आ किशमिश लऽ के आबि जायब। ई तऽ विटामिन वाला चीज भेलै ने, एहिमे तऽ लोहा जकाँ ताकत आबि सकै छै ने हमरामे। काजू किशमिश तऽ आनि दैतहुँ, मुदा हमरा जेबमे लकवा नहि मारि देत? एते महगा जे चीज आनब अहाँ लेल हम, तऽ हमर खूनके कमी नहि भऽ जायत? अहाँके की लागैया, हमरा नहि पता यऽ कि हमर शरीरक अहाँके फिकर यऽ कि अहाँके जेबके? आब ज्यादा बात नहि बनाउ। अहाँके काजू किशमिश के नाम सुनि कऽ हमर माथा में चक्कर आबि गेल। आब चुपचाप रहू, अहाँ लेल आबै कला में लिट्टी समोसा लऽ कऽ आबि जायब। हँ हँ, काजू किशमिश के नाम सुनते मात्र हानिकारक चीज लाभदायक भऽ गेल।